एकटा और कहिए दियौ ने भैया, हम बड़ी दूर से एलहुँ ओ हैं। दहेज वाला? हाँ, ओ कहिए दियौ। तऽ ठीक छै, आब जखन दहेज मांगल जाइ छै, तखन सरकार कानून एकदम टाइट कऽ देलकै। ए, की कहै छै जे नहि दहेज, जेल भेजल जायत, फलना दहेज लेब तऽ ई करब। तऽ बुधियार लोक सब बड़ी जोगाड़ से दहेज सेट कऽ देलकै जे केना केना दहेज ली। तऽ ओ तऽ भाय बुधियार छै, ओ तऽ अपन काज निकालिए अरे लेतै। चुपचाप रहो। तऽ पाइ वाला लोक सब केना दहेज टानै छै से आब बुझि लियौ। तरीका बतबै छी। हँ, से बुझि लियौ। लड़की के बाप पूछलकै जे अहाँके जे छै से की सब चाही लड़का बाप के दहेज में, तऽ से सुनि लिअ की सब कहै छै। लड़का के बात के। हाँ, लड़का के बाप के जे कहि रहल छै से सब सुनि लिअ। धुत, हमरा नहि चाही दहेज, बस लड़की चाही दब दब गोर आ 5.5 फीट हाइट होकर देखऽ में लगै बेजोर। धुत, हमरा नहि चाही दहेज, बस लड़की चाही दब दब गोर, 5.5 फीट हाइट होकर देखऽ में लगै बेजोर आ जॉब में रहै तऽ सबसँ उत्तम, नहि तऽ कमसँ कम बी एस सी पास। तऽ जॉब में रहै तऽ सबसँ उत्तम, नहि तऽ कमसँ कम बी एस सी पास आ अंग्रेजीए में बात करै, लुरि व्यवहार गुण होइ खास। तऽ अंग्रेजीए में बात करै, लुरि व्यवहार गुण होइ खास आ दूटा क्यों जँ बातो कहि दैत, आ दूटा क्यों जँ बातो कहि दैत, आँखिसँ ओकरा नहि झहरै नोर। धुत, हमरा नहि चाही दहेज, बस लड़की चाही दब दब गोर। पहिले से 3टा इच्छा होइ छलैए बरियातीके। कहल जाइ छलै सब बरियातीके कए मोन? तऽ 3 मोन। पहिल मोन जे लड़काके हमरा लड़की बढ़िआँ भेटए, लड़का बापके जे हमरा पाइ बढ़िआँ भेटए आ बरियातीके जे हमरा भोजन बढ़िआँ भेटए, माउस हुए। हाँ, भो माउस, माछ, माउस दू साँझ खूब। आ आब तऽ भोज भऽ गेल, आब तऽ जाउ खाउ आ सोचे विदा हो। घसकि जाउ। घसकि जाउ। तऽ भोज भऽ गेल। आब तऽ आब जे छै तऽ बरियातीके मोन खतम, ओहि जगह पर लड़का मायोके मोन आबि गेल छै। हँ, आ लड़काके सेहो मोन। 3टा मोन छै, लड़काके मोन, लड़का बापक मोन आ लड़का मायक मोन। तऽ लड़काके मोन कहि देलहुँ जे ओकरा की सब चाही। आब लड़काके बापक मोन की छै से सुनि लिअ जे देव लेब लेल हम की कहबनि, शौख मनोरथ हेबे करतनि। तऽ देव लेब लेल हम की कहबनि, शौख मनोरथ हेबे करतनि आ गहना साड़ी चारि चक्का गाड़ी जे देथिन बेटिए सुख भोगतनि। आ गहना साड़ी चारि चक्का गाड़ी जे देथिन बेटिए सुख भोगतनि आ जँ ट्रक लादि सामान देथिन तऽ, आ जँ ट्रक लादि सामान देथिन तऽ 5 कोसमे अपने नामक हेतनि शोर। धुत, हमरा नहि चाही दहेज, बस लड़की चाही दब दब गोर, 5.5 फीट हाइट होकर देखऽ में लगै बेजोड़। इनडायरेक्टली पाइ मांगि रहल छै। आब लड़का के माय के की इच्छा छै से लड़का के बाप कहि रहल छै। माय के। हाँ, भानस बना बर्तन माजि लेती, झाड़ू पोछा हल्के काज। तऽ भानस बना बर्तन माजि लेती, झाड़ू पोछा हल्के काज आ जते कंजूसी से रहती तऽ अपने लगतनि बड़का राज। आ जते कंजूसी से रहती तऽ अपने लगतनि बड़का राज आ सुतऽ से पहिले सब दिन, आ सुतऽ से पहिले सब दिन साउस के जाँतथि पोरे पोर। धुत, हमरा नहि चाही दहेज, बस लड़की चाही दब दब गोर आ एहन जे कहनाहर छथि तिनका छोलनी धिपा कऽ दागू ठोर जे कहै छथि हमरा नहि चाही दहेज, बस लड़की चाही दब दब गोर, 5.5 फीट हाइट होकर देखऽ में लगै बेजोड़। एते समय अहाँ देलियै ताहि लए धन्यवाद आ छोट भाय पर आशीर्वाद बनेने रहबै ने? खूब आशीर्वाद। भगवती अहाँके खूब यशस्वी करथि। अहाँ जे छै से अहिना नाम कमाइ, स्वस्थ रही, दीर्घायु रही और मिथिला मैथिली के मान सम्मान के बढ़ाबैत रही। अपन जे छै से नव नव कीर्तिसँ नया ऊँचाइ पाबैत रही, नया ऊँचाइ के छुबैत रही, से शुभकामना, ई आशीर्वाद और ई स्नेह।